कविताक शीर्षक अछि प्रकृति। प्रकृति थिकैक एगो कुम्हैन आ ई दुनिया समय के चाक पर गोल गोल घुमैत माटि, जकरा दिन प्रतिदिन, मासक मास आ सालक साल लगातार घुमबैत प्रकृति बनबैत अछि मनुक्ख, जानवर, गाछ वृक्ष, पशु पक्षी आर कतेको तरहक घैल सरबा। मुदा प्रकृति नहि पकबैत अछि अपन घैल सबके अमरत्वक आवामे, ताकि ओ भऽ सकै अमर, अविनाशी, कोनो तरहक चोट वा हानिसँ प्रतिरक्षित। प्रकृति ओहिना छोड़ि दैत अछि अपन घैल सबके आँगनमे प्राण प्रतिष्ठा दय रौद बसात लगबै लेल। ओहि आँगन दऽ कऽ सब दिन निकसैया एगो काल नामक बिलाड़ आ अपन खास गणनाक आधार पर मारि दैत अछि लात एगो घैलमे आ भट दऽ टूटि जाइए ओ घैल, जेना अकस्मात हृदयाघातसँ चलि बसैया कोनो मनुक्ख। मुदा सब घैलक भाग्यमे भट दऽ टूटि जायब सेहो नहि रहै अछि। कतेको घैल बहुत लोकसँ बाँचि जाइए बिलाड़क लात खयबासँ आ धीरे धीरे घुलैए पानि बुन्नीमे, जेना ज्वरमे धीरे धीरे घुलैए शरीर आ करैए प्रार्थना एगो झमटगर बरखा केर एकहि बेर माटिमे घुलि जेबा लेल। धन्यवाद।